दीदी ये ढिमकी एलै आ ससुरा से हँ तऽ आयब ने कनिका देखबै ने। माय गे। हँ। कनिका हम घुमि कऽ अबै छियै। कतऽ जाइ छै? ओते दिन पर नहिरा अयलै तऽ घूमऽ नहि जाउ। देखै तऽ हम काकी सबके कहै छै या वाला घर है, तो कतऽ जेबही? कनिका संगी सबसे भेंट कऽ अबै छी, हम जाइ छी की? जो दौड़ ले, जो दौड़ ले अइहे। होतै। टाइम नहि लगै है। गै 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 गै, हमर बेटी ससुरा से एलै या शीशा जकाँ झलकै है, कते चिकन भऽ गेलै। घर ने रहै घोघ मनवर तो नहि है, ताहि चलते गोरा गेलै, बड़ चिकन भऽ गेलै। केकरो नजर नहि लगै, हमर गाँवे बड़ खराब है। गदिया के डनिया ई सबके तऽ नजर रहै लोक के धिया पुता के, कोन धिया पुता नीक है, कोन धिया पुता अधला है। जल्दी से अइहे बेटी गै। हाँ आइए। हाँ। आ शादी कऽ के चलि गेली तऽ हमरा बिसरि गेलियै? नहि, केना बिसरि जेबै? तऽ हमर याद अबै छल कि नहि अहाँके? बहुते याद अबै छल गे। अहाँके जे हम बुझलियै अहाँके शादी भेल छल ताहि दिना हम अके अबैके कोशिश केलियै अहाँके भगबै लए। हाँ। तर हमरा साथे नहि देलकै। के? हमर बाबू। आ ये तऽ अहाँके बाबू केना अहाँके साथ देत? ए डीजे बजबै लए दोसर गाँवमे पठा देलकै हमरा। ए अहाँ अंतिमो समयमे चलि अयती सिन्दूर डालऽसँ पहिने तऽ हम जे लहंगा सबमे दुल्हिनेके ड्रेसमे अहाँ जरे चलि जैती। चलि तऽ जैतियै, मत बाजा बजबैत बजबैत हमरा फुर्सते नहि मिलै, तते नहि रहै बरियातीमे भीड़ भऽ गेल से। बरियातिएमे अहाँ बिजी भऽ गेलियै, हमरो बिसरि गेली। नहि है, हम अहाँके कहियो नहि बिसरब, एहन बात नहि बाजू। नहि बिसरब। हम अहाँसँ एते प्यार करै छी ने से हम की कहू। हमहूँ बहुते प्यार करै छी अहाँसँ। तऽ एते प्यार करै छी हमरासँ ने तऽ अहाँ ओकरा छोड़ू आ हमरा जरे चलू। केना अहाँ जरे चलू? आब बियाह शादी भऽ गेलै तऽ केना भागू? ओहो बात तऽ है। शादीसँ पहिले हम रहितियै भागि गेल से ठीक रहितै, अभी केना भागू? तऽ अहाँ चलि गेलियै डीजे बजबऽ। तऽ सुनू ने, शादी भऽ गेल तऽ प्यार तैयो करबै कि नहि हमरासँ? हमहूँ करब तऽ हते। चलू ने, अभी जाइ छी घरे, फेर बाबू खोजि देतै दोसर ठाम डीजे बजबै लए जाइ। अहाँ खाली डीजे बजबैत रहू। हम फोन करब ओहन से। डीजे बजतै तऽ केना सुनत अहाँ फोन करबी तऽ? तऽ हम ओहन बैठा देबै कोनो स्टाफके, हम निकलि जेबै ओहन से। होती तऽ होते। बाय बाय। हे बाय। कते चीनी धऽ देलकै गे माय गे। चीनी चाय नहि पियै छी तऽ माथा दुखाय लगे। ये दीदी, ये चाय पीबै? ये चाय के छोड़ू ना, ये हे उठू ना कहै छी। कथी भेलै? कि माय गे, ये कलकतिया वाली के बेटी नहीं हवा उ ढिमकी? हाँ ढिमकी। हाँ हाँ, बियाह भेलै या कि माय गे, से तऽ ओहि अथी में झगड़ा में पिफी झुरे बतियाइ छलै। फेन ओहने भऽ गेलै? हाँ। आय कुमारियो में ओहने उदाम, आ बियाहो भऽ गेल तऽ ओहने। एकरा सबके डोंटा हटा वाला क्यों नहीं है ये? किया ने गेली मोतारी बुझाइ नहीं कुछ कहिए, ओहि दुआरे तऽ रखने है। ओकरो मोतारी के ओते मन लगै ससुरा में, ताहि दुआरे एकरा नहीं पटै है ककरो से, हम सुनलियै बुझलियै। ये माँ गे, अहाँ देखतियै ना तऽ बाते छोड़ि दियौ, सटम सटा भऽ के बैठल छलै। माँ गे। एकरो गे हमर दिमाग- ननद सब देखते तऽ ओकरा पैर नहीं करे लगतै, ओकर नहीं ओकरा देखा सीखी नहीं करे लगतै। अपना अनुसार के केकरो जोरे नहीं जाय दे। जाय देबै हम, ककरो जोरे नहीं जाय देबै। ओ ढिमकी आ निमकी जोरे तऽ आरो नहीं जाय देबै हम। मुँह होय के उ केहन सब चिकन सुधरतै नहीं बुझलियै, ओकरा सबके छोड़ि दियौ, उ सब बिगड़ले है बुझलियै। लेकिन एकटा बात है ये, ओकर माय जे कलकतिया वाली बड़ सतबरती बनैत रहे बुझलियै, ई बात ओकरा जाके कहऽ पड़त। चलब? चलब। चलब। चलू ने। आ एकटा में एकटा लगा के कहब। हाँ, बुझलियै? एकटा में एकटा तो लगा के। सुधरतै अपना आपके बेसी बड़का कभी लाइन बुझे है ना। चलू तऽ कहै छी, चाय ताय छोड़ू, हम हम छोड़ि तऽ छोड़े वाली नहीं छी। सबटा सामान सब है अहिना धऽ धऽ देने देखै छियै, पूरा चौपेत कऽ धऽ दै छियै। आ तब जाबत काल तक बेटी आर तब नीक नीक अनै छी हाट बाजारसँ कीन कऽ खिएबै पिएबै। काकी। हाँ कनिया, हाँ याद ने। केना छियै? ठीक छी, बड़ चिकन छी कनिया। अपना आपके तऽ सब गोरा बड़ चिकन कहै है बुझलियै, लेकिन जे आदमी कहै है ने से होइ है ने बुझलियै। कथी कहै अयली या की बात है? अपना आप के पुछलियै तऽ जवाब दे लिअ। तऽ ओहिके मतलब कथी भेल? अहाँ जे ई जिम्मेवारी जे लेने छियै आ अहाँके बेटी गाँवके सब लड़कीके बिगाड़े के, से जिम्मेवारी छोड़ि के ला नहि दै छियै? हाँ। ये अपन मुंह ठाम सम्हार के बाज सम्हारि के केकरा बात ला करै की छी। बाजा क्या नहीं बाजा क्या वो बात रहू सागो की अहाँ ला बजली कैले हाँ। अहाँ बड़ कबिलाइन बुझै छी हम बड़ सीधा मौगी छी हम बड़ कथी कहै सतबरती छी हाँ, सतबरती। हाँ। हे बेसी ने लबनी गबनी करू बुझलिए कि ना कथी लबनी कथी गबनी? यहाँ देख लिया केकरा हम बिगाड़ देलिया से पहले कहू त अहाँ नहीं बिगाड़लियै नहीं आ बेटी हवा के हन छिहत्तरी हे मुंह सम्हार के बात बाज ओकरा नहीं केना तो घर से हम बिछलवा से कह दै छी कैले? आँय, जब ससुर अपने अपने कथी कहे मुंह में तिल रहे ना तो दोसर के तिल नहीं झांकी तिल बुझलिए ने झांकी बेसी छेब छटा रे कर छेब ने छटा मसुरी दाल बर खट्टा अबैया हमरा लग में छेब छटा अपन कर बेटी के गला नहीं सुधारे छियै कथी आँय? सुधारतै या? छौड़ा सब आँय? करे लहरी घरी में जा के की जाने गेले कथी कथी त करे अपने जब बर हो करम करे है तकरा लोग के नजर रहे है बुझलिए से ना तऽ, आँय? हम सब नहि अपने करै कोन ढंग के लबरी ढबरी छै से नहि देखै छी जे दोसर के बेटी कहै जकाँ, छी जे कैला कुमार में से कैला आँय, बियाह भऽ गेलै आ तैयो जाइ छोरा मर्दवा जोरे गलिया कुचिया मिलऽ लागी कहि दै छौ भलमनसी का ए, ससुर कथी- बाइस बेटी पर कोई कलंक नहि लगाबी देखलकै कथी देखलियै, कथी अपना देख- आँखि से देखलियै। आ तोरा एक से नहि देखै छियै आँय एगो ननद हौ उड़न खटोला जकाँ उड़ै हौ जींस पैंट आ ढोरी देखा कऽ ओ बड़ चिकन आँय? गलत काम तऽ नहि करे गलत काम केना नहि करै है छौड़ा मर्दवा के ढोरी देखबै है ढोरी चटना बा ओ कैला बड़ चिकन कैला अहाँ साड़ी पहिरे छी तऽ अहाँके ढोरी नहि देखाय है हाँ आँय? ढोरी देखाय है हमरा तऽ कोइ कुछो लबरी नहि कहै कहत। के अपने सब लबरी है हमरा बेटी पर कलंक हमरा लगबैया ननद के कहै छी लबरी अहाँ के बेटी बड़ सतबरती हौ हाँ बुझलियै हम सब बड़ खराब छी अहाँ सब छी सतबा एहन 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 जा। एहन छिहत्तरी सब के लहला मुँह नहि लगै छै। हाँ, ये अपन मुंह पहिले देखला ये ना दिया जब बाघो भाव डेरा जेतौ सतबरती बनय अबै छै लबरी सब बड़ा घाट के पानि पी पी कऽ सब आदमी हमरा बेटी के घुसैया कतऽ गेल छलियै गेल हम गेल छलियै अपना साथी घरे साथी घरे गेल छलियै ई धोछी सब अबैया कहला जे ना छड़ा मर्दबा के देखबै ये ना गेल छलियै तऽ चिंता नहि कर देख ले हिरिंग भिरिंग कुछो नहि कर बेटी बियाह भेल हो मेहमान के पता चलते तऽ मंगनी में छुट्टा पतर करा देते बेटी बड़ दुखसँ लोक धियापुता जन्मबै है आ इज्जत बचि जाइ है बूढ़मे लोक स्वर्ग चलि जाइ आ यदि एकटा कलङ्क लागि जेतौ तऽ मतारिके मरहो बेरमे सुख नहि हेतौ बुझलही तोरा कहै छी तो शान्त रह एखनी हम ओ हमरा अबनी गबनी केलक कि ना ओकरा देखिए हम की करै छै आ की नहि करै छियै से हमरा दिया झूठो फूसो के नाम लगा तो घर में देलकै रह तो घर में रह हम ढेरवा के कहै छी अरे ढेरवा छी हीरा ढेरवा आय अरे निशु कथी सुन न तोरा तऽ बड़ चिकन चालि हो हाँ अटैक मटैक कऽ जो हाँ यनसा के हाँ ओ जे होइए अठीबा के बहिन हाँ तकरा लऽ जो तू अपना मोबाइल में जरे जरे फोटो खींच कऽ हमरा बेटा दे हाँ हम तोरा देबौ 200 रुपैआ जेना हम रंग बिरंग के फोटो घीच के तोरा देबो हाँ जो ना ओहि दुआरे तऽ तोरे पकड़ लियौ हुआ जो ओकरा से कुछो कुछो कऽ कऽ अहिना फोटो खींच ले तो हमरा लऽ कऽ देने आ। अच्छा ठीक है ले हम तोरा साँझे में हम लाइव कर दै हाँ हम तोरा 200 रुपया देबो देखी एके गो फोटो के कुन्ना से सौतीन बेटी के तते ने झाड़बै तते ने झाड़बै घर में ने लड़ाई करली दुनू दियादनी आयल छलै बहिन जकाँ मिल लगले कटरम कटरा होइया लगले एके ठमन रहैया और ताकू कनी नीक से ताकू न देखै छी कते सुंदर अहाँ लगै छियै अहूँ कोनो कम छी से ये कतऽ गेलियै यार आय घरे नहि छियै एहने कुकरम करैया ननैद दोसर के जाइ छै दिया देखबऽ लए अपना घरमे मोमबत्तियो नहि कथी आँय? भेल? कैला चिचियाइ छी कुत्ता नहि दिया कैला चिचियाइ छी दिन में हमरा कैला चिचियाइ छी कतऽ गेल घर के सुखल ही तऽ दियाद नहि छला बड़े प्रेम छला ओकरा बजाउ ने कथी भेलै कैला कथी भेलै अहाँ कहै छियै आँय वो छौड़ा संगे जे नन जे सेट सेट के चिपका चिपकी करला से बड़ बढ़िया के के यहाँ के अंशा हे हमरा ननद दीदी कुछो नहीं बाजू से कह दे नहीं बाजू नहीं बाजू हाँ नहीं। रो कतऽ छी हीरा आय यानी या कह न काकी यानी या आय ला मोबाइल ला कतऽ गेल घरवाला घरवाला के बाजा ओना ने छोड़ा वाला छी ये सुनै छियै बाजा ये ए बड़ा त बाजा दोसर के थिएटर यहाँ के सुझाइया अपना बहिन के हटब से नहीं हुआ बहन उड़े ढरर जाते निमन भा जे से बजे कथी मुँह सम्हार के बाजू हम कथी मुँह जे मन सम्हार वैसे के बजै छी या देख लख खोल रहा देखियो फोटो अहाँ के बहिन जाय तिरंगा झंडा खेल फैला वाला देखियो अपने बेटी जका बुझै छियै। दिन देखिए। तक खड़ा रहे बा चोरी चांसर ने बैठल ते पहले देखना देखना वनी देखना खियली झरकली ई छोरा है। हमरा जात के फसैने है कही त लड़की लड़का के नहीं फंसबै बुझले ना। लड़के ने फसबै है रौ कथी छलौआ कहने जे बलु अहाँ संगे बियाह करब से ने कहने छलौ। हमरा कहै छल हाँ। जे अहाँ देर हम बियाह करब। हाँ वह देखी ओहने झरकली से बियाह करता है आय जकरा अपना ठुआ ठेकाने भौजाई सब उर्री अपटी ननद उर्री अपटी आ भार हमरा रखल सबके कुछो नहि कहबै। पहले ने कहबै ए ए यही कथि गेल छलियै? घूमे लागल छलियै ने। घुमै गेल छलियै ककरा जरे? अकेले। आ उ के? उ त पड़ोसी ना हम सब पड़ोसी है त कथि ओकरा जरे चिपका चिपके करल अहाँ गेल छलियै? गे माय गे केना बात छै भाउजी लाज नहीं हो, लाज नहीं होइए आय लाज नहीं होइए? नाक कटै नहीं छियै दोसर के हम सब कहै छियै अपने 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 घर में। ए पहले अपन टेटर दे। ए जब हम कथि कैलियै से? तोरा आजाद छोड़ियो कहली जे या है मोबाइल आय वाह देखी दोसर के बहन जी के मोबाइल दिल्ली लगे लियो त उ कहलक कि बड़ सुंदर लग छै फोटो घिचा ले ना हमरा संग। हाँ से कहल कौआ ग 4 दिन से हमरा घर आगा पाछा कोई छै। हमर दियादनी कहैत रहे जे ओकर बहिन के आदत बड़ खराब है। फेर हम कहले कोनो बात न खने हमरा कहलक काकी गई। नहीं भौजी झूठ कहि अब झूठ कह दिए ना, झूठ केना बाजऽ सकी दोसर के बारे में? ओही गलती हेबै ना। देखियो हमर बेटी सासुर बसे ससुर बाइस बेटी है से यहाँ के बहू यहाँ के भाबो हमरा रह नहीं देलक ओइ। ए उ देखल के ताहि दुआरे उ देखल त हमहू त देखलियै अपना के काटू ना अपना के गर्दन काटू ना। आइ तक हम मुंह पर केहू बात नहीं कहने छला एकरा वजह से घर में पेश के बेइज्जती करी बेइज्जती करी तोरा वजह से दोसर के नहीं देख तोरा इतना जा छोड़ लियो जींस पहन ले तो जींस पहन ले भेट पहनो तो भेट पहन लियो आ तब एहन काम कर गेले तू। अपने सबके मुंह खराब हो गेल। देखियो ताहि दुआरे कहे ककरो कुछो देखी ना तो ओकरा जाके पटदानी नहीं कहे। आ ई ससुर बाइस आ ससुर 23 वाली तो एक नंबर के है। अपना खराब है तो दोसरो के खराब करे। नहीं भौजी हमर गलती नहीं कुछो भेलै ओना ककरो जरे साइड के फोटो खिचाबे कोन जरूरी है के? आय बुद्धि न बुद्धि न दिमाग न दोसर गोरा उंगली उठाइल के अहाँ पर कलंक लगेल के कते खराब बात है। जाओ घर जाओ। अहाँ सब गलती की अहाँ सब ध्यान नहीं दै छी दोसर के बात में रहै छी अपना घर में ध्यान नहीं दै छै। अहाँ कथि करै छी? आय टंडेली मारै छी टंडेली। बाहर काम करू घरे में देखू हम। हां हमरा सबके बड़ काम है। बड़ काम है खाली काम नहीं है। अपन बहिन है उरी अपटी त हम ए फोन कर देबो सोच। अच्छा बात कर अपन बहिन के समझा हमरा नहीं जो।